से कल्याण भए जेतै? हेतै तऽ अहाँके मम्मी के मैं मारि तऽ नहि खाय पड़तै हमरा, बेसी बुझै छै। ओए हम ओकरे हम देबै आइ, हम फाटी के चाहे मन दुरुस्त के तू उतर ना। अहाँके एना देखैत देखैत अहाँके बच्चा 3 बरस के पुगा लेलहुँ हम। अहाँके नाटक करै छै बेसी, नहि तऽ 3 बरस के कि 10 बरस के हेतै रस्सा रस्सा की। उतरू ना। उतरै छी माय के, अहाँ कुछो नहि कहबै तऽ अहाँके देखा दै छी। हम अखन रातिए के मरि जेबै तखन तऽ बचि जाइ छी, हम राति के मरि जायब, हम कहि दै छी। पूरा एक डलिया के हम सोच के देबै कुछो ओकरा। करू, हमरा यार। मतलब नहि यऽ। उतरू। बौआ के लिए हो ना, दिमाग खराब करै छै भाग। आ यमा ये नहि छोड़ाके था छै, ने मौगीके था छै, ने बुढ़बाके था छै, सब खेनाइए बन्द करि देबै। देखी चमक चल के केहन जवानी चढ़ल छै, देखी ना। तू एकरा मारे फेर में लागल छी? रे हम कथी मारबो ओकरा? तऽ ओकरा के मारलकै जे अखन फांसी लटकैत हम रहे? कहाँ मारली? ए अंगना में के डेंगल के ओते तकलीफ नहीं ई ई मुंगरा रखना के डेंगल के दिया अखन तोरा हम की की रे कते सन कल छोड़े? वो में कथी लए करै छियै ये? करबै तऽ अहाँ की कहलियै हमरा? कथी कहि के आनलियै हमरा एहिठमा से करू बोल दै छी। हम राइतो अखनी बाकी छै, दिन गेलै, राइतो अखनी बाकी छै, राइतो लटक जाउ, हम कहि देलहुँ अहाँके। केना जे मारै छियै, कहियो फांसी लटक जेतै तऽ केना हेतौ? तऽ लटक जे दोसर कर दो 20। हँ देखी, सुन सुनी करू ना अहाँके हम या दोसर कर देबी, लोक देतौ बेटी एना एना पर? अपने मुँह तक लोग फांसी लटकल ओकरा। तऽ ओकरा मारै छी, दुख दै छी हर समय, तऽ फांसी लटकते मरतै ए ने? खाइए नीक छ, खाइ ले नहि दै छौ, लत्ता कपड़ा नहि दै छौ। खाला दै छी लता के बाद। आ कलह जे मचबै छी से? अरे मुँह लागल रहै छै कते बात छै, अपन बाप के कंट्रोल कर ना रे, भने मोर चल कदी बचा ली। गे तोह हमरा आरके रह देबही अंगना घर में कि नहि रह देबही? के भगाबै छौ? हमे कहै छी चलि जाइ लए। तेरा मारै छी ताकि भागि भागि जाए। हम देखै छी ने। देखै छी केना केना करै छ। मोन लागल के बात रे? तू कथी छी के बात? ओ कथी दादी छौ हमर? चुपू ना। के मारते हमरा डेली डेली? यो एक दिन मारते तऽ कोनो गलती होइ छै तऽ हम बिना गलती के हम मारै काम छियै नहि सब दिना। करबै तऽ मारबो तऽ की करबै? तऽ मारबे करै छी तऽ महीना में एक बेर कि हर समय ठुनका देबही? रे जेना तू बात छै तेना तोर बोरिया बात छै, कने राखबो रे? काम नहि करै सकै नहि छी, खेलो हटे नहि छी। यो केना केना बजिया? काम नहि करै छियै, धक्का मार। काम नहि करै छियै, आज कमाइ कानी छै, पैसा ककरा दै छियै हमरा? एके जिया देबही तोरा आरके दुआ गोला हमरा। मारि खो, हम किया खेबै? अहाँके मुँह नहि यऽ? आज कहै छियै हम आज कमेलियै पैसा ओकरा नहि दै छियै, महीना महीना हमरा दै छियै। मुँहमे के लौटा पैसा लिअ, लौटा पैसा लिअ। हैं? हम एते अपने खेत तेत करै छी काल्हि। हँ हम थोड़ा कमेला। खूब खेत करै छी की? आइ काल्हि की होइ छै खेती सब? राखै छी मुँह फोड़ि देबो कतऽ मुँह लगल बाजली तऽ। एकटा के बाइक राखने छी मुँह लगल बाजे वाली के, आ तू मुँह लगल बाजे लगली। तू कहै छै हम कुछो नहि कहै छियै, उनटले वएह माइये मारै छै। कहाँ अपने ने हम अथी सिंह पड़ल छै रे। हाँ तू कुछ नहीं, तो ना रे मारबो। ओ छौड़ा के लही ने, हर समय तू काम करैत रहते। छोड़ा के ओतऽ ले छौ, छोड़ा के बिटू काटि ले छौ ने। देखी फेर, देखी की कहै छौ, हम फेर मरि जेबै। मर जो, मर जो। हाँ नहि करू ना। जो अगरबत्ती तारा यहाँ ना कर। तऽ अगरबत्ती नहि तानबै तऽ के हमरा देतै अथी करतै? बुढ़िया नहि तऽ फेर मारल अपन अखनी। नहि छोड़बो हमहूँ। मारल अपन भेट जा। तोरा की बुझाइ छौ, हमरा आरके हारि जेबो तोरा की तऽ? बुझाइ छौ रे? हाँ मोन लगल ना बात भी बढ़िया कटे झगड़ा करे हमरा से, हमी सब कबेला रखने छौ। जाबऽ छी ताबऽ खटना करना। कथी खटबो छै? तोर बाप पर जान तऽ नहि छौ। बाप के जान नहि छी, एकटा दोसर घर के बेटी पुतोह के एना मानि ले मारबही, कहियो फांसी लटकि जेतै, तोरो सजा काटऽ पड़तै, हमरो सजा काटऽ कथी पड़तै। लए काटबै? बियाह के सटा में जेबही, जेल में जाके चक्की पीसऽ पड़तै। हम कथी लए जेबै से? हमी फांसी लटकै छी, हम जाम जेल, तू जे जेल काट। पुलिस पकड़ के लाय तो वएह लटकेल के फांसी, तब केना करबी? पुलिस पुलिस नहीं आता हमरा लग। पुलिस के बाबू हम छबे कर लिए, पुलिस की करते रे? खूब बाबू छी की आ माय बनै छी की? चना पर लबा लबा बांध दन से फाटना पठा देबो हम। जगन अगरबत्ती चढ़ाया। तऽ अगरबत्ती नहि चढ़ेबै तऽ की करब? चले रे, निकल हमरा सामने से, की करी? निकल ना। छोड़ि दिअ, चलू नहि बजू। दिने में रहम एकरा से, लेकिन मार खा के हम डेली डेली रहम, कहि दै छी हम अहाँके। ओ मैं चलो जाओ ले जाओ। हँ छियै। हाँ, एना किया करै छी? एना किया करी तोरा के भैया गो? साँझ भोर सब दिना तोरा के खट खट कही ने काकी का हक करी तोरा के दी कोन न कोन आदत पकड़ लेने छी, सब ना के साँझ या भोर उठौना लगा देने छी। सुनू, तऽ डेली मारै छै हमरा साउस, डेली मारै अरे छै। ओकर निराकरण हेतै ने, दू गोटा काम समाज में छै ने यौ, ओहि हिसाब से काम करऽ पड़तै ना, मारबे करतै सब दिना तऽ ओहि ये एकटा काम नहि करै छै अच्छा ले छोड़ा, आ चलो तब बुझा हुनका ना। ले कहते हमरा बहू के कामे नहि करै। अच्छा ले छोड़ा, चलो अपना काम कर अखनी, बुझा ना? आब लड़ाई करना छै काल्हि घुमने अगर बात पंचायती करबै घर में मिलन दू गोटा कहूँ बैठाओ, ताहि हिसाब से बात करऽ पड़तै। हमरा मौगी के तू नहि मारि सकै छोड़ छी। दे तऽ है आब चल ना। ले काकी चुप तू। ना एहन एहन मुसन कर। अच्छा काल्हि घुमन जे छै ने दू गोटा ई हमही बात बैठबै नहि छै छियै। चनका। आब जे छै आब निराकरण करबै, छोड़ दे चल। जमान भए गेलियै, हमरो मारैत रहै छै। अरे एकरा जे छै ने से करऽ पड़तै ने, काल्हि घुमना दू गोटा के हम बैठबै छियै ने, तू टेंशन नहि ले ना। छोड़ दे चल। माय छी ने, बेटा के माया चलो लागै भैया, छै, छोड़ दो। पोता के माया लागै छै, खाली मार काकी के छोड़ दे, तू नहि बुझै छै, आब बूढ़ भेल धिया पुता छै ने, की करबी? चलू चलू, हमर मम्मी पापा राखि लेत, चलू चलू। चल छोड़ देबै, काल्हि भोर में हम दू गोटा के बैठबै छियै तब हेतै। धान समटे छला तऽ लड़ा उठबै लए आबै छै। तऽ मेल मिलाप कए कऽ अगर रहबै चलबै तऽ बहुत बढ़िआँ लागतै आओर गाँव समाजमे सबके एक दोसरसँ बुद्धि विकास हेतै। ताहि दुआरे अगर एहन प्रकारके जँ अगर कोइ चाहै छियै करै लए तऽ नहि करैके प्रयासमे रहब तऽ बढ़िआँ रहत, किएक तऽ एक दोसरो ओहिसँ सुधरतै। ताहि दुआरे ई वीडियो हमसब बनेलहुँ, नीक लागल तऽ जरूर सब्सक्राइब करब, प्लीज लाइक करब। अगर ई वीडियो अपने सबके नीक लागल हेतै तऽ लाइक, सब्सक्राइब और कमेंटो करे ला नहीं बिसरबै। धन्यवाद। धन्यवाद।